1 कप चावलसँ बहुत ही टेस्टी बिरयानी बनबऽके लेल एतऽ हम एहि चाउरके फूलऽ लए धऽ देलियै 20 मिनटके लेल। ताबे एम्हर हम चिकन पका लै छी। एहिके लेल तेजपात आओर जीर धऽ देलियै, साथ ही प्याज टमाटर ई सब कनिक लाल भऽ गेलाके बाद एहिमे हम राखि लेलहुँ हँ चिकन। एतऽ हम आधा किलो चिकन लेने छलहुँ हँ। एहिके एक बेर नीक जकाँसँ चलेलाके बाद झाँपिकऽ एतऽ हम गैसके फ्लेम एकदम मीडियम लो कऽ कऽ 20 मिनटके लेल छोड़ि देब। ताबे एम्हर हम चावलके सेहो पका लेलहुँ हँ। चावलके एतऽ 70% तक मात्रे कुक करब, ताहिके बाद एहिके हम छानि लेब। ध्यान राखब एतऽ चावल गील नहि होइ। एम्हर हमर चिकन सेहो आधा भुजा चुकल छै। आब एहिमे हम राखि लै छी मसाला सब, 1 चम्मच नून, 1 चम्मच लहसुनके पेस्ट। आब एहि सबके चलैते नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। एहिके हम 15 मिनट तक भूजि लेलहुँ हँ। ताहिके बाद आब एहिमे हम राखि लै छी आधा गिलास पानि, 1 चम्मच रखलहुँ हँ गरम मसाला। आब एहिके चलैते नीकसँ मिक्स केलाके बाद एहिमे हम राखि लै छी जे चावल पका कऽ रखने छलहुँ हँ। ई चावल ओवर कुक नहि भेल छै, देख सकै छी, एहने कुक होबऽके चाही। आब एहिमे हम 2 चम्मच घिउ राखि लै छी, छोट छोट टुकड़ामे डिवाइड कऽ कऽ। साथे एतऽ हम फ्राइ कऽ कऽ पहिलेसँ रखने छलहुँ हँ प्याज, से प्याज आओर साथे मिरचाइ राखि लेलहुँ हँ। 2-3 बून्द एतऽ हम फूड कलर यूज केलहुँ हँ, ई ऑप्शनल छै, चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी। 20 मिनटके बाद एतऽ हमर बिरयानी रेडी भऽ चुकल अछि, देख सकै छी। एतऽ हम गैसके फ्लेम लो कऽ कऽ 20 मिनटके लेल झाँपि कऽ छोड़ने छलहुँ हँ। एहिठाम हम ई बिरयानीके 3टा प्लेटमे सर्व कऽ लेलहुँ हँ। 1 कप चाउरमे हमर एते बिरयानी बनि कऽ तैयार भेल छै, देख सकै छी, बहुत टेस्टी बनल छलै। ई बच्चा सबके विशेष डिमांड पर बनेने छलहुँ हँ हम ई बिरयानी। रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक शेयर जरूर करब।